माँ आओर काकी सबके एकटा आदत होइ छनि जे हिनका सबके घरमे गप करै लए समय नहि होइ छनि, लेकिन दरवज्जा पर जाकऽ, गेट पर जाकऽ 1 घंटा गप करती। मतलब कहैके ई छै, जहाँ ने घरमे कोइ अबै छै दियादमे बुलै लए, कोनो मौगी सब एतथि, मतलब चाची ताची अगल बगलके लेडीज, लेडीज डिपार्टमेंट, तऽ बैसतथि, कनी काल बीतत तऽ हमरा जायके अइ, बड्ड काज अइ, एना अइ ओना अइ, ई सब जहन सबटा भऽ जायत तहन जे अहाँके घरके महिला रहती या मम्मी रहथि, चाची रहथि, भौजी रहथि, कोइ रहथि, तहन चाय चढ़बै छथिन जे हे चाय तऽ पी लिअ। तकर बाद ई होइत होइत चाय पीबै छथिन। तकर बाद कहती आब हम जाइ छी, हमरा बड्ड काज अइ, 1 मिनटके फुर्सत नहि अइ, एना ओना बहुते दुनियादारी। लेकिन घरसँ तऽ निकलि जेती, लेकिन घरक गेट पर जाकऽ ओतऽ जाकऽ 1 घंटा गप होइ छै। पता नहि कोन गप होइ छै, ओ गप खतमे नहि होइत रहै छै, ओ 1 घंटा कमसँ कम चलै छै। बुझलियै? हम ई पूछऽ चाहै छी जे ई कोन गप छै जे घरमे करै छियै तऽ अहाँ लग समय नहि रहैए जे हमरा बड्ड काज अइ जायके, लेकिन गेट पर जाइत देरी गप खतमे नहि होइए, गेट पर धऽ कऽ गपके घीच तीर कऽ नमारि दै छियै, से किया? तहन घरेमे बैस कऽ कऽ लिअ। तऽ नहि, गेट पर जो गप नहि भेलै तऽ केना हेतै? गेट पर हेबे टा करै छै, सभक घरके समस्या हैत, सब गोटा देखते हेबै जे घरमे नहि करब, नहि करब, समय नहि अइ, एना अइ ओना अइ, आ गेट पर जाकऽ पूरा एकदम लम्बा चौड़ा गपाष्टक चालू भऽ जाइए।